रहल छथिन। गे माय, ई धोछिया आबि रहल छै तऽ कहतै ई काम नहि भेल, ई ओ काम नहि भेल, पड़ल छै। एक काम करू, आब सीरियलो नहि देखनाइ भेल, बंद तोर करै छी। मोबाइल के हटाथि ना, मोबाइल के हटाथि। जल्दी चलू जे काम जल्दी काज चलू, में लागै जल्दी छी। घर में काम काज है, सबटा कऽ के। अरे कोई बोलते त चलते फट्ठा। सार के 3 टाका पिटलिए आइ चौक पर में, हमरा देख देख के पिहकारी मारैत रहे। रे सार कहीं के, केकरा के गारि दियो, तोरा दादी के कि नानी के? केकरा हम गारि दियो? हाँ, मत मार मरलियो, अत मार मरली कि आइ के बाद हमरा पर तकते ने, पिहकारी मार के त दूर के बात छै, सिर्फ और सिर्फ दीदी कहते। सार के नात ई सब कहीं के नहीं तो जा छौरी के देखला नहीं कि पिहकारी मारना शुरू। आर तोरा नाना के धोती में हगु रे। जहिया से एलै ननद हमरा बड़ा पेरैया, जहिया से एलै ननद हमरा बड़ा पेरैया, साँझ भोरे हमरा हक्कने लोर कनवैया, जहिया से एलै ननद हमर बड़ा पेरैया। टोकना रगरत रगरत हाथ में हमरा पड़ल छाला, केहन सा पड़ि गेल पाला। हो टोकना रगरत रगरत पड़ि गेल हाथ में छाला, धोछिया से केहन पड़ि गेल पाला। राति दिन जपै छी हम धोछिया ननद के हम माला, केहन सा पड़ि गेल पाला। जखने बाजै छी हम कुछ तऽ पेट में भोकि दैया भाला, केहन धोछिया सा पड़ि गेल पाला। राति दिन हमरा काम करबैत रहैया धोछिया ननद, हरदम ई नहि भेलो ओ नहि भेलो, खायल नहि पचऽ दैया। जखनी कनी 12 बजे राति के जाइ छै सुतै ला, गई दुनू मौगी कतऽ गेलै, ई काम छै चल टांग दबा, कपड़ा खींच, पानि ला। हमरा तऽ एते आइ सैयो नहि हमरा एते जे छै से कहिने हैत। माय गे, माय गे, माय गे, माय गे, माय गे, माय गे। गे दाइ, गे दाइ, गे हाथ पैक गेल गे, गे धोछिया ननद। ई जहिया से धोछिएला खतैया से सोचि के खा गेल, सोचि के खा गेल। एकरा डर से सुक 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 करैत रहै छी। एकर बात नहि मानै छी तऽ राति मे हमरा तेहन चटकन ने गाल मे मारलक से गलफुल्ली के बीमारी उठा देलक। हे रौना माय, कहिया एकर से आयते एकरा लऽ के जैते हो दैबा। एते दुख कहियो नहि झेलने छली, सासो माय हमरा एते नहि दुख दै छलक तते हमरा ननद के दुख दैया। ननद के कथी भेलैया, कथी ला सु सु करै छी? चुप रहू, धोछिया ननद आबि गेल। कथी कहलियै? आबि गेल धोछिया ननद। ननद आबि गेलै? हाँ, जो जल्दी माय चलू, जल्दी। माय भोगतानु नहीं है, भोगतानु नहीं है। गे दैया, गे दैया, आइ छै तऽ फेर फेर हमरा पीटत, फेर पीटत। कथी करै छै? हटू ना, हम सिलौटी रोटी धोइ छै। हटू ना, ने जे काम काज है से करू ना, जल्दी करू ना। ये माय गे माय, आबै छै तऽ फेर ओ हमरा किछु ना किछु, किछु ना किछु कतै बनाबे ला। ये सार के बेटी दुनू भजैया की करै छी? अरे अखन तक कोनो काम काज नहि, कोनो खाना के तैयारी नहि, दुनू के दुनू घूंघट काटि कऽ की भऽ रहल छै? चूल्ही धरा रहल छी बुच्ची। ओ चूल्ही, आ तू गे मोटकी, तू की करै छी? कहलिए दाय, हाँ। हम तऽ सिलौटी धो रहल छी। अच्छा, लगे है जेना बड़का काम करै छै। उठ। कथी भेलै दाय? हमरा कुर्सी ला। कुर्सी कहाँ पड़तो गे? गे लड़की सारी, तोरा अलग से कह पड़ता? पाइन के पूछते तोहर नाना? नाना पूछतो आ कि दादा? नहीं नहीं, हमें हाँ? पूछबे, हमें पूछबे दा। तू यहाँ पूछबे तो कखन कहला के मुँह क्या उघरलो, मुँह क्या उघरलो? एमरा ए एमरा, मुँह किया उघरलो, मुँह किया? हाँ, अहिना लोल झाँपि के राखल कर, अगर कनिको लोल पर से साड़ी हटलो तो वएह छोलनी लऽ के लोल के दागि देबो, कारिये कर देबो, देखाबे लायक नहि छोड़बो तोरा हम। लिअ बुच्ची पानी। बड़ा लोल लाल कका देखबो ला चले हा छौरा मनसा के। गे लड़की सारी। हाँ बुच्ची। तू हिंदी गाना रिमिक्स पर डांस कर तू हमरा देखेबी, कियाकि हमर मूड ऑफ हा। 3 गो सार के नाती हमरा मूड ऑफ कर देलको। तू डांस कर हिंदी गाना रिमिक्स पर। सब दिना तऽ एते हमरा जे छै से ई काम कर ओ काम कर आ देह के जतबाबैत रहै छै, सेवा आइ हमरा सब नचाब रहल छै। की करब लेकिन नाचब नहि तऽ हमरा हड्डी पर कबड्डियो खेल सकैया हमर ननद। चल नाच नाच नाचै छी हाँ, गाना के गेते गे गाना के गेते तोहर बाबा का झलकत हमरो जवानी आयो राजा झलकत हमरो जवानी आये ननदी जैसे बाल्टी के पानी आये केनी चलू ने केनी चलू ने या केनी देखू ने आय, हम कहाँ चलियो हम कहाँ चलियो थाकल हारल अबै छी तोरा साथे जाय ले हम हैं तू आ बैठ तू बैठ हाँ, मटकी की मुंह घर ला कहलियो अहाँ कहलियै नहि मुँह घारे तऽ तोरा मुँह झाँपले छियै हाँ चल इधर आगे कथी करियै आगे आ। तू कनी एगो बढ़िया सा भोजपुरी गाना पर डांस कर हमरा देखा गे दाई गे दाई बढ़िया सा भोजपुरी पर कमर हिला हिला के देखा एते दिन तो सारा घर के काम काज करा करा के पागल हमरा कऽ देलक आइ कोई भोजपुरी गाना पर नाच करेला बुझो आँय? चल चल जल्दी जल्दी मुंह घार के कि मुंह झाँप के तोरा जन्ना के मन होय मुंह घार के साड़ी खोल के दे छिरिया के लाल लोल तोड़ के कुछो क के तू लेकिन नाच के हमरा देखा अच्छा ठीक छै हां हां चल नाच नाच करै छी नाच बसंती नाच जब मैं आई सुहाग वाली रात रे अच्छा। उसने चुम्मा से किया शुरुआत अच्छा। पहले बेड पे सुलाया फिर कुंडी लगाया ओहो। जब कमर में दर्द हुआ रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया चलवा मोटकी के कमर हिलबे नहीं करे है कमर में दर्द दिया हैं गए जल्दी से तरुआ तर के ला हमरा ला तरुआ तरुआ अखन तक नाश्ता नहीं बनल के कपार के भांग देबो हम नाश्ता नहीं बनल हम कालो जल्दी बुची। तरुआ तर तरुआ तर भाग हम अहाँके दे जा दै छी हां हाँ चलू चलू ना चौकी पर चलू चलू ना एगो मका कल फूल छुटला नहि फुलले छुटला? गाल दोसर फुला दिया अहाँके भाय ला देने छलै पट्टी बा एहिमे लगाए वाला अच्छा तखन ते से दर्द कनी कम भेल नाश्ता ला चूड़ा भूज चूड़ा अरे जल्दी जल्दी जो जल्दी जो हाँ। बाप रे बाप बड़ा लेकिन परेशान भ जाइ छी हम हाँ गे मोटकी आय एनिया त के चल कथी कहै छी? एहिमे पैसा उसा है कि नहि पाइ एको रुपया अगर गायब भेलो त कहि सोच लिए आह, कनि पैर दबा दे तकर बाद कुछो करिए अच्छा पैर हम अखन तऽ 2 मिनट गे माय गे माय ला ई डंडा कैला रखै छी डंडा के फेंक दिनो ई डंडा रखे के आब कोनो जरूरी नहि छै हाँ गे दैया गे दैया गे मरती गे किया छोड़लही हम नहि छोड़लियै अहाँ छोड़लियै हँ अच्छा हमरा से छुटले हमरा पते न दियादनी नहि कहू नहि कहू की कहै छी जेना धान के झरे तेना हमरा झरे ये दो चना अहाँके तऽ धान नहि झरैया हमरा गहूम नहि होइत लगैया दौनी करैया जे भूसा एक तरफ आ गहूम एक तरफ या निकलि रहल यऽ हमरा कहै छी एते दुख तऽ घरे वाला नहि दैया एते दुख सहियो नहि कहलहुँ दैया दियादनी की एना कऽ कऽ अहाँ जे छै से कते दिना दुख सहबै दुनू दियादनी एना करू ने जे मेहमानके फोन करै छी जे केनाहु कऽ धोछिया ननैद के लऽ जाय जे चैन के रोटी खायब आ चैन से सुतब सही बात कहलियै सही बात अहाँ कहलियै एते बात तऽ हम सोचबे नहि करियै कहलियै एतऽ पर तऽ फोन नहि कर पेबै चलू बाहर चुपे चापे निकलै छी पहिले अहाँ निकलू पहिले अहाँ निकलू हाँ। निकलू रुक जाना नहीं रुके के है नहीं नहीं रुके के है नहीं रुको फिर झाड़त फिर रुक जाना तुमसे मिलने को दिल करता है अहीं के बजाबै है अहीं से मिलत अहाँके मन करै छै दिल से मिले के हमरा नहीं हमरा नहीं जाय के हमरा हम फिर नहीं मारत मिलब। भागे दू हमरा भागे दू करता है रे बाबा तुमसे मिलने को दिल करता है तुम ही हो जिस पे दिल मरता है हो तुम ही मरता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। कहाँ गई रे सार के बेटी साहब, जल्दी नाश्ता लेकर आना रे। कोई नहीं बोल रही है, कोई नहीं बोल रही है ना। अब ये इसको लाठी से लगेगा ना तब जाके इसका माथा शांत होगा। मार लाठी से, मार लाठी से, नहीं कपार फोड़ देला तो हमरो नाम देखो अभी। कहाँ गई रे? अरे दोनों के दोनों में से कोई नहीं छाया। मोटकी, छोटकी न मोटकी है न पतरकी है, ये दोनों कहाँ गेलै, कहाँ गेलै? हमरा बिना कहले अंगना से गायब भेलै, वह बिना हमरा नाश्ता देल। एकरा दुनू के मार नहीं जे लगे है ना से देह एकदम टेटाई है। नहीं तोरा दुनू के मार मार के देह के टेटनी छोड़ैल तो हम एक बाप के बेटी नहीं। हेलो। अरे कौन हरामजादी बोल रही है? अहीं, कथी भेलन दीदी? ये दियादनी अपना दुनू के हरमजादी बोल रही है। हाय हाय, हम सब हरामजादी छी जे हमरा सबके हरामजादी कहै छी? आय यौ मेहमान, अहाँके हम सरोजनी बोलै छी। ओ सरोजनी जी। हाँ। क्या क्या हाल है, क्या हाल है? यौ मेहमान, अहाँके कहै छी अहाँ अपना घरवाली के लऽ जाउ, यानी कि हमरा ननैद के एतऽ से विदागरी करा कऽ हमरा सबके बड़ दुख दैया। क्या हुआ? अहाँ अपना जे छै से घरवाली के एतऽ से लऽ जाउ विदागरी करा अरे कऽ। लास्ट जिनका नहीं बजावे छ। हेलो। हाँ हेलो। पाहुन, अहाँके छोटकी सरोजनी बोलै छी। अरे क्या हुआ, घर वाला मर गया तुम्हारा क्या? नहीं यौ पाहुन, केहन बात बोलै छी? हमर घर वाला के अहाँ मारै छी। एकटा बहू अहाँके हरा संकनी है जे हमरा दुनू दियादनी के सोझे पर लागल या, पेटक दाना नहीं पहुँचे दैया। और अहूँ ओनाही बजै छी। आइयो पाहुन, केहन छी? आइयो दुनू साहेब एके रंग छी। कहलहुँ कि अहाँ जल्दी से जल्दी चलि आउ ने, बहू के लऽ जाउ, लऽ जाउ, नहि तऽ हमसब मरि जायब। अहाँ नहि एबै तऽ देखै छियै दुनू दियादनी हम गाछ पर चढ़ल छी आ ओ गाछ पे काहे चढ़े हो तुम? सब बना बनली हो क्या गाछ पे चढ़े? गाछ पर अहाँके घरवाली तते ने हमरा दुनू दियादनी के पिटाई करैया से चोरा के ई गाछ पर छी चढ़ल। अगर नहीं एबै तऽ हम एही गाछ पर दुनू गोटा फसरी लगा के मरि जेबै। ऐ दुर्गा के हम क्या फसरी लगाब? आय, हमर से एहन देह बनेलक आ पोस पाल के फसरिये लगाबेला। हम फसरी नहीं लगाबी, मर जातिन फसरी लगा के, कह दै छियै। हेलो। हाँ, हम ठीक। देखिए घबराइए नहीं, हम आ रहे हैं। हाँ, ठीक है? ठीक- ठीक हम छा। अपनी पत्नी को ले जाएंगे। चलो ना, तब तक हम सब गाछे पर छियै। कहलखिन मेहमान जे हम आबै छी आ लऽ जेबै अपना पत्नी के। जाय हो हे भगवान, दाता जाय- दिनकर, जाय हो। जल्दी लऽ जाय हमरा ननद के जे आफत घर से निकल। जाय हो छठी मैया, केनाहु के हमरा ननदोस के मती दे जे हमरा ननद के धोछिया के तो से लऽ जाइए दिया देनी। तभिए जाके पेटक दाना। बहुत दूर से आए हैं प्यार को तो भलाए हैं। ओए हरामजादा भाई। हाँ दाई। इधर आ रे। कहते हैं हर चमकने वाला चीज चांदी नहीं होती, हर उजरा कुर्ता पहनने वाला गांधी नहीं होता। तू उजरा कपड़ा पहन के अपने आप को क्या नेता समझता है रे? हाँ? की भेलो दाई? क्या हुआ? मुझसे पूछ रहा है कि क्या हुआ रे साला चट्टा भाई, तुमको हम क्या काम दिए थे? क्या काम दिए थे? कल जब हम काज से आ रहे थे तो मेरे जूते में गू मक गए थे, मक गए थे ना? तुमको कही थी मैं कि इस जूता को पोखरी में ले जा करके धोना है, लेकिन तूने धोया? हम कैसे धोएंगे? आपको मैं जो भाई ना देंगे। हाँ? अरे। आप कुत्ता है, आप कुत्ती है। हम तो क्या है? हम कुत्ता और कुत्ती? हम मैं जब धोएंगे, मैं जो आपको मैं जो सैंडल का ठीक है। सर छोटा सा तू तू भूल रहा है, भूल रहा है मेरे ही कमाई पे तू पलता है, तेरी पत्नी पलती है खा खा के मोटी जो भैंसी हो गई है। दाई ये दीदी, हमरा तऽ ई धोछी ननद मारबे करैया, हमरा सेहो के मारे है, लेकिन हमरा से के जे मारतै तऽ उ फेर मर्दाबा रुस के 3-4 दिन ला बतानी पर सुते लगते। एक बेर मारले छलै याद छल जे ओकरा पिट्ठी में तेल लगलियै 2-3 दिन, आ फेर धोछिया ननद हमरा से के बुझाइ मारतै। नस जे छै से सुकुटि कऽ अहाँके देखियौ स्याह बंठा भऽ गेल। एक तऽ 9 टा के हमर स्याह है, आ ये धोतिया ननद। तू मेरे ही कमाई पे पलता है, मुझसे ही जबान लड़ाता है, मुझसे जबान लड़ाता है। एक तो तेरी बीबी ना जाने भाग कर दोनों दियादनी कहाँ जाके कौन सा बिल में घुस गई है कि हम उसको खोज नहीं पाए हैं, और तू जो आया तो मुझसे जबान लड़ाता है रे। अब मारे हैं जी। मारे हैं, हरा देने रहते हैं सब। मारेंगे कैसे नहीं, मारेंगे कैसे नहीं? अरे मेरे कमाई पे पलता है, मेरे कमाई पे तेरा पूरा घर मेरे कमाई पे चलता है। इस घर का बेटी होकर के भी मैं पूरा घर संभालती हूँ। तो संभालती तो उससे मारता है कि तो आप मेरे मेरे कहना में रहना होगा ना। जब पूरा घर संभालती हूँ तो मेरे कहने पर रहना होगा। अगर मेरा कहा नहीं करेंगी तो ऐसे ही मारूंगी। और हम तो कुनो नहीं रह सकते हैं आपको कहने पर। क्या पूछ रहे हैं आप? अब बहाना क्या आप छोड़ देता है? तुमको नहीं तो एक- बेइज्जती बेइज्जती कर सकते थे। अच्छा लगता है तुझको अब डोज पड़ना चाहिए। 4 लाठी जो लगेगा ना तो तेरा दिमाग सही हो जाएगा, दिमाग ठिकाने पे आ जाएगा। चल तुझे डोज देती हूँ मैं, चल। गे my, गे my, गे दाय, गे दाय, गे फेर हमरा से के मारे ला लगे गे। गे ई दोतिया ननद कहिया भगतै गे मैया, गे मैया। आइए फोन तक कखनी कलियै यदि आदमी एखन तक कैला ने पहुन माइल। पता नहीं कोन लगे छै मकरा के जाल नहि जे छै से फंसल छथिन, अखन तक नहि एलखिन पाहुन माय। गे दाय, गे दाय, गे हमरा से के मार देतै गे। यदि आदमी ये हम चूड़ी फोड़ ले छियै, सिंदूर बेटा ले छियै, ये हमर से के मार देतै धोतिया गे। गे दाय, गे दाय, गे चंडल भी हरा शंखली कहाँ से आबि गेलै ये? यह दर्द में हमरा के से आया ये। हल्ला कर छी तऽ सुनि जल्दी चलू ने ये। जग में सुंदर छै दूगो नाम, बहु निकललै कुकर्मी हम भेलहुँ बदनाम। सएह बात हमरा में छै, सएह बात छै। ई मौगी नैहर में जाकऽ की तमाशा कऽ रहलै हन, सबके मारपीट कऽ रहलै हन। फोन केलकै ससुरारिसँ हमर सरहोजनी, कहलकै पाहुन अहाँ अइयौ, अइयौ अहाँ देखियौ की एतुका व्यवस्था छै। आब जाइ छियै देखै छियै जे की केना छै ओतुका। जा जा जा, एतऽ की भऽ रहल छै? हे भगवान, के लटका देलक यौ? बुढ़ो गेल खोलि कऽ लटका देलकै एकरा। उतरू, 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 उतरू। अहाँ सबके के राखेलहुँ? जमाई के माई हमर से केना आबि गेलै? बुझहक हिनका के बजा देलकै? अहाँके साथ एहन केलक हन? जल्दी खोलू ने ये, बड मार मार लग। इमहर आउ, इमहर आउ। ई सब की देख रहलियै हन? ई कथी अहाँ कऽ रहल छी? हैं? ई की कऽ रहल छियै अहाँ? नैहर में आबि कऽ ई भाय के मारलियै, भौजाई के मारलियै। हमरा से के बड मार मार लग लाठी लग से के। बाप रे बाप, अनिष्ट कऽ देलकै। बाप रे बाप, अहाँ सबके कहबाक चाही जे छै हिनका सबके खोलू अहाँ तुरंत, खोलू अहाँ तुरंत, तैयार हो अपना ओतऽ चलू। अहाँके इएह करऽ दुआरे तऽ भेजने छलहुँ हन। चौक पर एलहुँ पान के एगो खिल्ली खाय लए एलहुँ, पता लागल जे अहाँ 5टा छाड़ाके पीटलियै हन साँझमे, आ कहलियै कोइ बजतै तऽ चलतै फट्ठा। पूरा गाँव हरहरा देलियै हन अहाँ। जब अहाँ नैहरमे एतेक हरहरेलियै तऽ हमरा गाँवमे कतेक भरभरेबै अहाँ? आँय, ई की सुनि रहल छियै? केना मारलक अहाँके? हमरा थापर लगे मारल। अच्छा। तो हमरा चप्पल लगे मारल। थापर से मारलक, चप्पल से मारलक, ठेंगा से मारल। ठेंगा से मारलक, आरो? और ये सीधे फांसी है तो लटका देला। बुझि लियौ, एक मिसिया के जे छै से ई जंतु के अहाँ लाठी सँ, ठेंगा सँ, चप्पल सँ मारलियै, सहतै भार? अहाँ साइड हो, सब व्यवस्था हेतै। एहि ललकी साड़ी वाली भौजाई, अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी मेहमा, जते जल्दी हेतै से हमरा ननद के लऽ जाउ। आब कहियो नहि आबऽ देबै। अरे हमरा सबके सरकार, ई प्रोडक्ट तऽ इएह घर के छै ने, इएह कंपनी के प्रोडक्ट बनल छै ने। नहि, एतुका परमाणु हम ओतऽ लऽ जइयै, फूटि गेलै, पूरा गाँव भस्म भऽ जेतै। इम्हर साइड हटू। की मोटकी, की हाल? काली पाहुन, केहन अहाँ बहू के बिगाड़ देले छै? शासन नहि करो या बहू के यहाँ सिखलियै कि जो जग भऽ में जाइ छै सुंदर से है कर। दो, ऐ सुनू, जग में सुंदर छै दूगो नाम, बहु निकलै छै कुकर्मी तऽ सएह होइ छै बदनाम। ऐं ई मौगी जे करतूत कऽ रहलै हन ओकर प्रभाव हमरा पर पड़ि रहल छै। हम अहाँके शास्त्रार्थ के रटऽ वाला इंसान, हम पूजा पाठ वाला कहै छी राधे राधे। एलहुँ हम सासुर बाधे बाधे, जखने सुनलहुँ कि अहाँ दुनू गाछ पर सँ फोन कऽ रहल छी, अहाँ सबके मारैया पीटैया, हम बाधे बाधे राधे राधे कहैत कहैत आबि अहाँ गेलहुँ। राधे राधे कहू आ बहू सबके बाधे बाधे घुमा रहल है। अच्छा एना करै छियै, हाँ। एहि बिरनी के जे छै से खोता में ओते हम लगा दै हाँ छियै। हाँ ले जा, हाँ ले जा। एहि बिरनी पचैया, चलो तैयार हो। कैला पहले ये तुम बताओ कि ऐसा क्यों करती हो, क्या एलर्जी है? अरे आप नैहर में आए हैं, नैहरा में आने के बाद बेटी यहाँ एहिमे जे छै से एहिमे अहाँके जे छै से बगिया छै, पुसौट केने छलै हमरे बगल में, बुझलियै? ओ बगिया देन छलै तऽ हम कहलियै कि जे अच्छा हमरा दऽ दियौ सासुर में बाजार लऽ खसते जाउ। कहै लऽ कथी लेलियै? ओहन बगिया सब बिना बगिया के रहै छी। देखियौ पूस में पुसौट होइ छै, लेकिन ई पुसौट नहि, ई हँसौट भेलै, हँसौट अच्छा करवा ले रहल जाओ, छै। हंसैत रहब अहाँ अपना घर में खाउ। जाके खाइत रहब। एकरा खेबै तऽ अहाँके जे चोट लागल यऽ ओ दर्द कम हैत। अहाँके इलाज बता दै छी, दूध में हल्दी मिला कऽ सुबह शाम पीबै, जते गैड़ पर में लाठी पड़ल यऽ ई सारा डंटा से लागल चोट जे छै से एहिसँ आराम हैत। जाउ अहाँ बिस्तर अखने पकड़ि लिअ, साँझ में जाउ दूध गरम कऽ कऽ पियब। जाउ अहाँ माला लऽ कऽ अथी बेलना लऽ कऽ आ सैं के रगड़बै पीठी पर, जाउ अहाँ। अच्छा ठीक छै। बोले क्यों करती हो ऐसा? वहां पर में भी तुम खरखरा देते हो, यहाँ पर में भी खरखरा देती हो। अरे भैया सबसे लड़ोगी तो तुम रहोगे किसके साथ? अकेले। अकेले जीवन नहीं बीतता है, नहीं बीतता है। मिथिला की नारी बन जाओ तुम संस्कारी, इस तरह से मत करो। ये मर्द पुरखों की तरह मर्दनमा वाला जे बोलते तो चलते फट्टा, सार के बेटा सार के बेटी, ये सब मर्दाना वाला बात होता है। मिथिला की नारी ऐसे नहीं अच्छा लगता है। मिथिला की नारी घूंघट में रहती है, साड़ी में रहती है, तब अच्छा लगती है। देखिए आप कितना अच्छा लग रहे हो। ये देखिए बचपना आपके पास है, मम्मी पापा आपके बचपन में चले गए, उसके बाद जाके आपको जो जो सहेली के साथ में रह के किए वही अभी आप कर रहे हैं। शादीशुदा हो तुम, शादी हो गई है तुम्हारी, अरे परिवार बसाओ ना। हमारे यहाँ क्या बोली कि हम जा रहे हैं नैहर में, हमको भाभी बुलाई है, और जिस भाभी का नाम ली वही भाभी अटैची लेके तैयार है तुमको जाने के लिए। किस तरह से तुम की हो यहाँ पर में सबका दुर्दशा, जो लोग तुम्हें रखना नहीं चाहते हैं। दीजिए अटैची, चलिए चलिए, बहुत नाम कमाए हैं आप, सर्टिफिकेट लेकर चल रहे हैं, कोई बात नहीं, हम ये ले लेते हैं। जाइए आप जाइए, हनुमान जी को मंगलवार को आधा किलो 1 किलो लड्डू लेके चढ़ाइएगा आ कहिएगा हे, हाथ जोड़िए, हाथ जोड़िए, कहिएगा हे बजरंगबली, हे बजरंग बोली, हम जे भी पाप केलहुँ, जे आइ हमें पाप के लिए कहियो ने, हम जे भी पाप केलहुँ, हम जे भी पाप केलहुँ, जे कुकर्मी केलहुँ, आँय कहियो ने, कहियो ने, जे भी कुकर्मी केलहुँ, जते हम जे छै से चोरी चोरी अथी केलहुँ, नहीं हम चोरी नहीं केकरो अरे केलिए। जीवन में केने जे हम भी हम चोरी केलहुँ, जे भी हम चोरी केलहुँ, खेलरपन केलहुँ, खेलरपन, खेलरपन, कहियो ने, कहियो ने, हाँ, खेलरपन केलहुँ, ई सब के परिणाम हम भोगतलहुँ, सबके परिणाम हम ननैद हाथे भोगतलहुँ। हे बजरंगबली, हे बजरंग बोली, हमरा कतौ जगह दिअ ऊपर में। जगह दिअ मतलब? देखियौ धरती के अहाँ सब बोझ भेलियै, नहि बुझलियै? एतऽ रहि कऽ की करबै अहाँ सब? अहाँ सब जे छै से अजीब प्राणी छी। जाउ सर, हमरा जाउ खा कऽ सएह सुतू केना गऽ, जाउ खा कऽ सुतू गऽ, एकरा हम लऽ जा रहल छी। एकरा नहि बुझलियै जे लोहे लोहा के काटै छै। चलिए देखिए क्या है कि सासुर और नैहर बहुत कठिन से बसती है औरत, नहीं समझे? क्या है कि अगर एक एक जो होती है नारी, ये दो कुल की रक्षा करती है। उतान होके नहीं चलिए, लिब के चलिए, लिब के, नारी लिब के चलती है। घूंघट की पर्दे की चीज है ना जी। अब मर्दावा की तरह ऐसे करके चले, चौड़ा होके नहीं चलिए। ऐसे तो तुम्हें लोग लंगड़ी कहेगा, ऐसे नहीं, ऐसे नहीं, सीधे चलो। ये दो कुल को उतारती है। देखिए एक नैहर और एक सासुर। इसीलिए अगर आप कोई भी गलत काम कीजिएगा तो इससे नैहर के लोगों को भी कलंकित होना पड़ेगा और ससुराल के भी लोगों को। इसीलिए जो मिथिला का संस्कार है, जो यहाँ का बात विचार है, जो पूर्वज करते आए हैं, घूंघट में रहे हैं, भाषा मिठास है अपना मिथिला भाषा, इस सब का प्रयोग कीजिए। और ये सब चीज़ें लड़कियों के ऊपर यानी कि नारी के ऊपर शोभा नहीं देता है। ठीक है, मुंह मत ऐठिए, घर चलिए, आपको और शास्त्रार्थ की ज्ञान हम देंगे। अरे अपना शास्त्रास्त्र बंद कीजिए। हाँ। चुपचाप से चलिए, टेम्पो पकड़ के चलते हैं। चलिए प्रेम से बोलो श्री सत्यनारायण महाराज की जय। जय। चलो देख ले लिए दर्शक बंधु, अखनो गांव घर में एहि तरहके जनाना सब होइ छै जे नैहर हो या सासुर हो सबके उछनर देने रहै छै लेकिन एना कखनो नहि हेबाक चाही जे गलती ई केलखिन एहन गलती अपने सब कखनो नहि करब नैहरमे अगर एना करबै तऽ फेर कतऽ जाकऽ बसबै सासुरमे आ जब सासुरोमे अहाँ ओतऽ करबै एना तऽ कतऽ जाकऽ बसबै ताहि दुआरे जे गलती ई केलखिन अपने सब एहन कखनो नहि करब।